मारि देबो गोली तोरा हेतो ने रे फांसी, झाड़ि देबो सब। जय मिथिला, हम दीपक चौपाल और दीपक चौपाल प्रोफाइल पर अहाँ सबके स्वागत अछि। और हम अभी कतऽ छी तऽ जयनगर के कमलाबाड़ी में छी हम, माँ शारदे फिल्म्स में। और अहाँ सबके अंदर के डेकोरेशन देखा रहल छी, कते नीक से डिजाइन केने भाईजी। और कैमरामैन के कहै छियनि कनि घुमा के बढ़िया के देखा दियौ डेकोरेशन अंदर के, देखियौ कते नीक छै सजौने भाईजी। देखियौ स्टूडियो भी भऽ गेल माँ शारदे फिल्म्स जयनगर से। अगर अहाँ सब छी, चाहै छी अगर गाना गाउ बढ़िया से बढ़िया आवाज में, क्वालिटी में, तऽ माँ शारदे फिल्म्स में आबि कऽ रिकॉर्डिंग करवा सकै छी। और तब चलू अहाँ सबके डायरेक्टर साहब से बात कराबै छी, एल के राज से। और कुछ अगर गानो भी ट्रेंडिंग में भी ज्यादा काफी चलै छै और गाना अहाँ सबके सुनाओत। भाईजी कते दिन से स्टूडियो खोलने छै और पूछे छै कोन कोन गाना सब भाईजी के ट्रेंडिंग में चलै छै, तऽ कुछ कहियौ। सबसे पहिले तऽ जते भी देखै छी सबके गोर छू के गोर लागै छी। हम छी एल के राज। और भाईजी आयल छै मिले लए हमरा से स्टूडियो के बारे में कुछ। जते भी नजदीकी सिंगर छी आबि सकै छी, गाना रिकॉर्ड करवा सकै छी, अच्छा से अच्छा क्वालिटी में अहाँके मिलत। और भाईजी अहाँके कुछ गानो भी ट्रेंडिंग में भी चले काफी ज्यादा, हम सुनली अहाँके गाना सब। हाँ, एगो कमर में खुश के पिस्टल वाला छै, छियै रे मधुबनी टाइटल नाम छै। कनि एक बेर गुनगुना दियौ बढ़िया जगह। कमर में खुश के पिस्टल हिलबो पूरा सिस्टम, रंगदारी करे के हो त कर बेटा ओइठम, करे ने तू आसी लिखल छे बदमाशी, मारि देबो गोली तोरा हेतो ने रे फांसी, झाड़ि देबो सब सन सन्नी, छियै रे मधुबनी, छियै रे मधुबनी। मोटा मोटी पर कते व्यू गेल छल? एगो व्यू अभी हमरा चैनल पर 14 लाख प्लस यऽ, आ एगो और चैनल छै ओहो पर 1 मिलियन छै। मतलब 1 मिलियन तऽ 10 लाख ओहो पर गेल छै। हाँ, करीब टोटल बुझियौ ने कि 2.5 मिलियन चलि गेल छै। 2.5 मिलियन चलि गेल छै। और अगर अहाँ सब चाहै छी हम गाना गाउ बढ़िया क्वालिटी में, के राज के पास अहाँ सब आबि सकै छी। तब चलू अंदर के डेकोरेशन देखा रहल छी अहाँ सबके और अंदर हम जा रहल छी। हम गाना गाबि रहल छी, अहाँ सब सुनियौ।